हे ले बाबू राख ला ला बस एते कथी ले भांग खा लै छै जे सामानो तोरा से नहीं सम्हरै हौ ला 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 चलो ला चूना लाल बउआ भैया आप के हेलो की सही गिलास के पॉकेट दे दिया हमरा हमरा बेटी के देखा सुनी होते ना त कुटुम सब आइते त एमे पान चाय देबै हाय हाय राखू अखन अखन राखू अखन हाय एना किया अरे लाई के जाता यार दै छी अहाँ के सामान उतरै दियौ दुकान में रखाय है तम तकर बाद राखै छी कि ना राखै छी पैसा कोनो बचा लेब आइले कल त देबे करब ए पहनियो करबै कि नहीं करबै क्यों उधारी जाते चले छी देख जा देख जा बहुत लुबरा है एक नंबर के हाय हाय अखन सामान आनबे के लिए या झट सिन जे पकड़ लेलियै से कथी के पानी दिया ना अरे नया नया सामान एलै हन बोहिनी कम से कम करू चल हुआ भाई के सब उधारी ले जाबै हो जाए ना त एनते लोग कथी करे ला हमरा दिया ना ना बाबू नहीं दै के छै मरबै हाय एते लऽ के जेबै यहाँ हां अरे तो मारे तो कर दे हम छोड़ा देबै देख जा देख जा हमरा हाथ छोड़बे तू छोड़बे हाथ छोड़बे हम ला के जा देख जा देख जा जाय जाय छोड़ली कि नहीं छोड़ली कि एत बड़ रहू के उगरा देब हम मरबै ये बेसी लबर लबर ने बाजू आहे सब उधारी खा खा के हमार दुकान के खाली हाय त कोनो हम अहाँ के पचा ले पाई पाई त आइले कल देबे करब पिछला पाई लाओ ना पिछला पाई लाओ हो काका कथी हंगामा करे रो बउआ देखी देखै छी कथी हंगामा हो रहल है आनबे कला हन बाजार से खरीद के आ से देखी उधारी मांग रहल छै छोड़ो तो पहले एकरा सब के अहाँ उधार दै छी मम्मा वाली अहाँ के चाय खराब है पैसा अहाँ रखने रह छियै आ सबके उधार लऽ के भागि जाइ छियै अहाँ के चाल चलन बड़ नीक है जब पंचायती करे ला चल एली है कोनो काम काज दैया पैसा के खैया खैया के रखने कहिया निकालो तोर बाबू के कमाए रखले छियै पैसा बाप रे बाप सबके खा लेलकै उधार ठीक है चूना लाल नहीं देबै ना अहाँ के दुकान में नहीं बज्जर खसि गेल नहीं लुत्ती लागि गेल त हमरो नाम बम्मा वाली बाप आयल हुआ चल के नहीं आता से चल जइबे करै छियै सीधा मुख की बुझवा के ई नहीं नहीं मौकी त मन से साथ मौगी के मन से देबै उधारी त हमरा दुकान लागे त मार खाइ जाउ ने यहाँ से अहाँ के हम नहाय कराने होइया छी बउआ चला ओकरा से मुंह नहीं लगा नंगरी बुढ़िया गे बुझक सुधारी नहीं देबै त हमरा दुकान में शराब दे नहीं चलते भागला कि नहीं भागला कल नहीं कन किधर के शराब के कहूं क्या मारले हन बाप रे बाप एहन नहीं देखलु हन गाहक के बउआ हां नीक जका दुकान चलै हा ठीक छै बाबू ककरो उधारी नहीं देबै यार एकटा के देबै नहीं लगेबै काका हां बउआ हां चल गेलै बम्मा भगा गेलै बात कह देले बहुत बात कहलिए चल आइ हां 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 बुझी त रो आइ आइ रो सब गांव में गांव घर के लोग सब जतेक हो सब उधारी खा खा के घर में बैस गेलै पाई दाई के नामे नहीं लै है आइ रो किछ आदमी नंग जाइ छी त भाई कहे कन सासुर भागि गेलै किछ आदमी उधारी खा के पैसा लिया कन गेलो ओकरा नंग तगेदा में कहलकै भाई बाहर भागि गेलै अब बुझी अरे सब आदमी के आदत खराब एक जैसा नहीं ना हो है कन कहलिए की कहै छै कतेक दै छह दुनू ई हां आर रुक रुक दाम देखै 50 रुपया 50 रुपया ठीक है कल ल लिया पैसा भाई सब पैसा के छै रे की बुझै छी की बुझै छी इएह काज कर छै इएह काज तू करबे रे तोरा सब पैसा 75 रुपया छलो पछला देले डाले हो कक्का ए एते के खेले त देबे न केले तोहर हम बचा लेबो बुझी रौ ककरो दीही या नहीं दीही भाई हमर उधारी खेने छी त तोरा दैये पड़तै भाई बात करैया हमरा ना हां त दब सब इकट्ठे ना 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 चाय हमर ठंडा हो देख जा देख जा बाप रे बाप भागि गेलै फुसला के पहले घुसि गेल दुकान में एगो के छुट्टे के कल हम सपोर्ट कलू हन ई की सपोर्ट करब नहीं के बहाना कर छलै मरबै की भेल बाबू नहीं पकड़ले देखी त केहन छड़ा छलै केहन छड़ा खाली पकड़ा जैतै जिंदा खा दै छी ओकरा हम एकर के सपोर्ट के अपने उधारी लऽ के भागि गेल बुझी त गए ए के छी हम तोरे पटी वाली अहाँ जब बिना पूछले घुसि गेलियै दुकान दुकान चला सोन शान दुआरे। अरे सुनसान रहतै त अहाँ की चाहबै? चोरी कऽ के लऽ के चलि जेबै? हम चोरी किया करबै? हे देख। अरे हम दुनू बापू तो नहि गेलहुँ, अहाँ घुस गेलिए की चोरे ने हेबै पछोर में नहीं चोरे ने ठंडा है से हमर बेटा बड़ बिछान पे गोत देही के मुइत देही बिछान पर त मुइत दे है त हम की करू हां गीस द दिन पैम्पस पैम्पस द दिन है है ए बार बड़ मेहरबानी होत एगो पैम्पस दो देथिन त यै यै का बेटा यै पकड़ू त यै अखन आनबे के लिए हन बाजार से खरीद के बुझलाओ द देबन हे बहिनी क दियो हे देबन ओना नहीं करियो अखन के यहां 77 रुपया के ल गेलिए ना उधार हां हां ल गेलिए द देबन यो बेटा रे की लेबा और की खेबा तू कथी पार्ले जी फ्रूटी काय फ्रूटी फ्रूटी छा हां दथुन त फ्रूटी हां देखुन त फ्रूटी हमर बेटा केना फ्रूटी पीता पाई लगत फ्रूटी पी का बिना पाई के अच्छा हम दै छन पैसा अरे दे दी रे बौआ फ्रूटी दी चल त फ्रूटी नहीं पीता हमर बेटा के के खा चल बेटा चल के के खा हां कथी भेलै पैसा के के करत शरम विचार हो जाय अरे शरम विचार अरे के बुझै छै यै कोनो हिनका पैसा नहीं कोटा में का चार गांव भाई कोनो फ्री में लै छियै फ्री में लै छियै कि पैसा दऽ देबै नै काल्हि हाय लबर लबर नै बाजू आइ नै काल्हि आइ नै काल्हि आइ नै काल्हि कहिया काल्हि काल्हि करत रहबै जहिया काल्हि एतै तहिया दऽ देबै हां तुम जा दे जा देथुन हमर बेटा कोन है के मारबै देख ककरा जेना मारि करैत रहो केहन जबरदस्त मौगी सब हे रौ हमरा तऽ बुझायो बौआ आब दोकान में ताला बंद कऽ के अब एगो काम धंधा ई धंधा छोड़ के दोसर धंधा करे पड़तै दोसर धंधा करे पड़तै बुझी तऽ अपने मन तऽ हुल हुल तोरा मन होइ छौ हम एहि गाँव में दोकान करब देख ली केहन छै चाय सब एहि गाँव में दोकान करब लुआ भाई 1 रुपैया के आमदनी नहि जे आबै से उधारी लऽ के चलि जाइ की हेतै उ ऊपर हेतै ना ओ चुनालाल काका के छ रे बौआ हम छै काका राजू ओ राजू हां केना छ बढ़िया छियौ की कह जाइ अखन के बाजार से अइयौ हां की नीक रहबो साला के जे जे मरता आबो हो पेड़ के चल जाय हो भुका दैया हमरा माथा ए कनी हमरा एगो रेड बुल the दा की कहली रेड बुल द ना रेड बुल रेड बुल हां हां ककरा कहै रे हम चिन्है छियै खाइ जरा कतऽ है चश्मा पहन लेने छ तबो ने देखै छ तू आ नहीं बौआ वाह हां ओ ई वाला ले हां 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 देखी देखी त या ना कहि न डिब्बा हमरा चिन्हल कर ना तू कते कते दाम है कर या कर हां ला हमरा दाम देख दे पहिले दाम देखने बिना हम केना दऽ देबो 120 रुपया दूर जो दोसर दुकान में 100 रुपया दे तू 120 रुपया दे छ हे बौआ हे अरे दोसरो दुकान में दै थे तो हम मानै छियो लेकिन नहीं 120 रुपया त 110 रुपया दी 100 रुपया देबा ला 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 ठीक है हमर खाता में लिख ली हां ए से सब से सब अच्छा है वो नहीं तो तोरा ऊपर हो कन 150 रुपया पछला काल the देबा रो रो तोरा सबके काल कहिया एतो काल एतो तो the देबा मार भाई अरे जे जे मारता जाबै कोई काल the देबै काल the देबै आ काल जाइ छी त कोई काल the देबै काल एतो काल करबी काल एतो त हम पक्का काल the देबा मार भाई ई हमर नाम पर लिख लिया कि ने हम जाइ छी ए the दिन the दिन जाइ छी हमर नाम पर लिख लिया बाप के प्रॉपर्टी है रे जे जे मारता जाबै छै हुरिया ल के चल जाइ छै हाय साला सब आई है आब दुकान में खाइ ले आई है बाप के यलुआ the देबौ आब बात करे जा जाइया ई कोन बात ई कोन बात के सामान उतर ल आ उठारिए लागल छै टोटल बुझल त आब त हमरा बुझायो बौआ ई धंधा चले वाला नहीं छौ ओइ गांव में नहीं चले वाला हां चाचा के छा रे ई ब्रेड दिए ना ब्रेड हां ला ला तू के आ 25 रुपया 25 रुपया 150 रुपया ला 25 रुपया ला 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 और 25 रुपया दाम से एगो के हमर जे खाता है ना ओमे लिख ल ए देखी देखी खाता में हां गए नहीं देखे चाप हम छोड़ पता हम ले छोड़ हो सब को के पैसा नहीं नहीं भाग भाग तू तो भाई भाग छोड़ मारे तो मारे चटा कर देबो हमरा नहीं दुकान के जलुआ नहीं दुकान चलते नहीं निकल ए देखी देखी निकल सामान वो फेंकते सामान वो फटते चल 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 निकल हमरा नहीं चलबै के या दुकान साल के ताला मार के हम रख लेब घर में सामान रहतै त आई नहीं काल बिकेबे करतै नहीं नहीं हम नहीं चल रुक चल जाय छ छोड़ ना ओह निकल निकल तू छोड़ ना निकल ना नहीं नहीं सामान निकल चल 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 निकल अरे ये हां आदमी सब काम में घुसे दे चल निकल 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 बाप के यलुआ ना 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 हम लोग पाई दे पाई दे पाई दे हट के में दुकान बंद कर दुकान बंद कर हमरा नहीं चलबै के जाई हम हो का खाना ऐसे बढ़िया साला के बो तू एगो लो लेब आ चौक पर जाके पीपर गाछ लग बैसल रहब साला के बढ़िया धंधा चलत। बड़ी सुंदर लगते यार, बड़ सुंदर लगै छै। मना दियौ ने उधारी। उधारी हमरा साला नहीं की तू की कर बतियाइ छै ने बाबू कभी। हम तोरा जना नहीं देखलियौ, नहीं देखलियौ। कथी देखल बाबू? ई कोन बतियाइ नहीं होय, ई कोन बतिया नहीं होय। नहीं आका जी शादी कर बाबू, शादी कर बियाह कर बे, बियाह कर बे। तो आप दया करिए बाबू। साला एगो एते बड़का दुकान हम खोल देलियो से सम्हारबे नहीं कलू, अब बहू के केना सम्हारबी रे? हां बहू के केना सम्हार? देख जा हजर आय गला के गला गला के गला गला। हां हम सामान ले लिया से कथि मना करै छै? बाप रे ये कर कर नामा देख के तो मन हो जा। और साल भाऊ भाई ओए केहन पा दे क्या क्या दिन से नहीं तो मारबा त नहीं पदेतै। मारबा हाथ त नहीं पदेतै, मारे तो मारे सारा हगा देब हम। बाय बाय टुटू। बुझा देख जा, देख जा छोड़ के। हां देख जा केना कर है कर बाबू काका जी ने प्यार करे छलिए। हां चल गला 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 तू हम ए मिलबो मिलबो आबो एक चल ठेला पर चल। हमरा दुकान नहीं, दुकान नहीं चलबै के या साला का दुकान बंद कर। आब नहीं एना करै छियो, बत्तू एगो खरीद दै छियो आ बत्तू ल के तू चौक पर रहिया, 100 रुपया पर टिप के लिए बढ़िया कमाई है। तो चल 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 चलो रे बाबू तो चला पर चल ना रे तू बैस ना बैस। हमरा नहीं दुकान चलबै के या बुझ। एहन कहूँ लोक भेलै, केहन केहन गाँव घर के लोक सब होइ छै। आँय बुझियौ तऽ यौ सब्सक्राइबर बाबू, आइयौ गरीब आदमी दुकान खोलै छै 2 रुपैआ कमाइ खातिर, आ से देखियौ गाँव घर के लोक सबके साला के उधारी खा खा के बैस जाइ। आँय आ पाइ दै के नामे नहि लै है, एना करैके चाही यौ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ कोइ आदमी दोकान खोलै है तऽ ओकरा उधारी नहि लियौ। आँय अगर उधारी लऽ लऽ के अहाँ सब बैस जेबै तऽ फेर 2 रुपैआ केना कमेतै? ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती ई सब करै छै।